सखी हे बाबा बर अगुतेला हमको माई रे रही ना। सखी हे बाबा बर अगुतेला हमको माई रे रही ना, कुमाई रे रही ना, हम कुमाई रे रही ना, कुमाई रे रही ना, हम कुमाई रे रही ना। सखी हे बाबा हम ओ बाप, अंगुरी नीचे करो ना। रही चुपचाप रह, हम चढ़बे कह जो ओतबे कर, हम एहने रहब। अर्जुन, कोनो भी काम बिना पूछ के तू नहीं करिए। हाँ से बात बुझ ले, जतबे कहबो ओतबे कर। तो खरीदलन ई बर पहिरन जाना। सखी हे बाबा बर अगुतेला हम कुमाई रे रही ना। गे बुआ गए आगा बढ़ ना, धीरे ऊपर चढ़ ना, ऊपर चढ़ जो है तू तू जो ना तू जो ना। हाँ आही मूरखा बरला आही ढेला फोड़बा बरला घड़ियो खरीदलन ई बरतई मोन नैना। ए, कोन हम के यहाँ मूर्ख हवा बाप छियै यै? की भेल छै? लाज नहीं होइया बेटा के स्वयं बड़ा बुढ़वा एतऽ कथी टन्ना लूटै है। अहाँ तऽ गीत गबै छियै 4 घंटा से तऽ बैसल भाग जाउ निर्लज्जा कहीं के लाज हेबे ने करे केहन समझे दीदी गए देखी। ए एना नहि बाजू, हमरा इज्जत छै की रे, बेसी बुझै छी अहाँ सब। ए बच्चे रे चप्पल फाड़का इज्जत है तऽ घोरि के शरबत पिया दू। एते जबरदस्त हम नहि देखलियै, करू अहाँ सबके जे मन से। हँ जबरदस्त नहि, देखियौ ने पहिले केना कऽ अचार जकाँ भरि दै छी से। ये आही मूरखबा बरला आही मूरखबा बरला धोतियो एहिठाम कनिका पानि हेरा दह क धोतियो खरीदलानी आही मूरखबा बरला धोतियो खरीदलनी ई बर पहिरने जाना। आइ काल्हि के दीदी के धोती पेन्है है? आँय? आ गीत में जे कहैए से पेन कऽ नहि आबऽ चाही, केहन निर्लज्जा मूर्खा बाप। हाँ हाँ सोमवारे में धोती पहिन लेतै, हम लगलियै तऽ नहि भेलै। नहि नहि तऽ कनिया वाला कला ने साड़ी पेन कऽ एलियै। बौआ ओहि कोन में चढ़ा दहा बैठ गए छौड़ी सा, ओहि साइड जो या कोना तो तू एहि साइड जो बौआ, ओहि साइड जो दीदी, अपना एहि साइड भऽ जो। हाँ अगाड़ी से हटा नहीं है, कोन आदमी सब छै ओने जा मत। तोरा खरबर हनी समझी हे गाय देखी तऽ गाय लाजो नहि लगै छै। लाज की लगतै तऽ अगाड़िया में ठाढ़ भतै, राति के तऽ चश्मा ने काम करैया, जबरदस्ती वाला बात करे जाइ छै। ए कथी देखै एलियै अहाँ? स्वयंवर हम नहि देखू। नहि नहि अपन स्वयंवर देखने छी। दिमाग अहीं सबके सोमवार में गेल रहियै हम। हाँ मछमुंडा कहीं के यो भगवती ओकर तऽ ढौआ ने छलै जे दाढ़ी कटा कऽ अइती। हम नहि कटेबै, पाइ बेटा में कते खर्च अहाँ सब की जाने गेलियै? बड़े खर्च है कला ने छठियार में जे अपटन लागल तकरो ढौआ धरा लेलियै। निर्लज्जा कहीं के। तू ओतऽ झगड़ा कर रहल छी? झगड़ा नहि, बुढ़वा के चालि तेहन है, देखै छी केना निर्लज्ज जकाँ बैठल छलै। तऽ तू बुझै नहि छै बेटी के बियाह तियाह कुछो नहि जानै छै, झगड़ा करै छै। बेटी बियाह में हंसी मजाक भऽ जाइ। तू ले जल्दी कर न पैर। हाँ, उठू ना यौ दुल्हा सरकार, उठू। हाँ दही दही आरती सब दह। ई बारियो ना केहन छै? हे सुनू ना, हाँ। अहाँ अपने आपके बड़ बुझक्कर बुझै छी, बुझलियै कि नहि? इएह संस्कार छै। सोमवार में कतौ लड़की बदलै यौ, एना बजतै टबर टबर। कनिका इधर तऽ बजलै तऽ मतार ला बजलै कि यहाँ ला बाजै? हमरा सबके आँखि नहि छै कि घरे छोड़ि देने छियै? अहाँके स्वागत बाकी है। ए सखी सब कही स्वागत में गाली सुना सुना मोरे सखिया, स्वागत में गाली सुना। इस ई साला समधि के कुर्ता नहीं है। समधि के कुर्ता नहीं है बहु वाला बेलाज पहनाओ पहनाओ मोरी सखिया स्वागत में गाली सुनाओ। हे के बड़ बुझै छै गारि पढ़ै वाला छै पढ़ू पढ़ू। पढ़ै वाला छी तऽ पढ़ब नहि। तऽ दियौ ने साड़ी तऽ। साड़ी लगा लेबै हम। हाँ हमरा वाला ब्लाउज। हाँ लगेबै ने। पहिरबै हमरा हाँ ब्लाउज। आ घर वाला जाके देख थूर के। तो थोड़ मुँह आरती करते। आरती कर। समझी ने हमर बाहुबली खानदान के बुझाइए। चुपे चापे रहू अखनी बेटा के स्वयंवर होइया। आरती उतार या लई सुभा के लागना मासु बे हो सुबे लई सुभा के लागना मासु बे हो सुबे कनिया के बाबू सुबे कनिया के माई सुबे कनिया के बाबू सुबे कनिया के बाबू सुबे जूता पधा दा एक बेरा सब सखी बोलियौ। बेसी का पानि हेरबा चाही न पुरनका जूता पेहने खरखटल केहन। हाँ धोइ के दियौ ने धोइ दियौ। जा कोही। बड़ बुझै छै। बढ़िया तिया के नाक कटवा आइला। धोइ धा के दियौ। ले बुआ गए माला दही माला दही लो अपना सल धल। हाँ जय माला के गीत कहियो ना जय माला के गीत कहियो कहियो ना। सुबह सुबह कह दियौ ना विध के हमारे कोन क्या काज है बाकी ला। है बंद कर सबके। 5 लाख जे दहेज गथने छियै उ नगद अखन दियौ तऽ माला फेर हेतै नहि तऽ नहि हेतै। ए बोली में कोन का मधो पी के अबती लस्सा से बाजू ना। बिना लस्सा वाला हम बेटा यहाँ बेचै छियै यै आँय बियाह करबै छी कि बेचै छियै? एक अहाँके बेटी के हम लजा के ओहने पालू जिंदगी भरि। यदि एहि बेटा के लऽ कऽ हम हर जोतबाबी तऽ केहन मन होत? यौ बाबू यौ केला नहि करै छियै विवाह होइ दियौ ना। हे बेसी सफाई नहि दियौ सफाई के जरूरी नहीं छै हमरा कैश 5 लाख दियौ। हैं कार नहि तऽ देबे करतै ना गाड़ी पछाड़ी। से बात। अरे विवाह के बाद अहाँ सब 12 गो बहाना करबै नहि। से केना हेतै? ए 5 लाख कतऽ रखबै कतऽ रखबै? उल्टा बन बन के पीटबा से कह दै छियै नौटंकी लगबै छै। चल ए, बड़का बड़का बात नहि। घर तक कनिका लोटा कथी बुझै छियै यहाँ? अहाँ सोमर बाबू छियै। हाँ रुकेबै हम जब बात जवान के थकान नहीं है अहाँ सबके। जब कहलू बियाह से 3 दिन पहले दिए किया ने पठेलिए? आँय ओना जे यहाँ बजै छियै। आगे आँय दहेज के पैसा नहीं देने छली? गे कहाँ भेल दहेज के पैसा लऽ कऽ तऽ टेंट तेंट मारि कोन क्या काम भऽ गेल आ खाना पीना लगे ही ने कहली बियाह भऽ जेतै तऽ बादमे दऽ। ते नहीं हेतै बियाह के बाद में कोई दहेज दै छै। हँ तऽ अहाँ कोना दर्द कैला करैया बेदन उठैया अहाँके? दर्द नहीं हेतै। बजबियै हम लोग के। छौड़ा के पाले में कते खर्च अहाँ सब की जान गेलियै? आ हमर बेटी ओहिना दहा कऽ आयल रहै आ नमहर भऽ गेलै। से अहाँ जानू अहाँके समस्या हमरा काका चाही शांत रहू अखनी हमर इज्जत है इज्जत बचा। यौ कोनो रिश्ता बात नहि। विश्वास से बनी छै अभी तऽ विश्वास अरे नहि बनै ओहन छै। विश्वास नहीं चाहिए हमरा। आया तो ओहन विश्वास नहीं चाहे तो कला ले बियाह करेला? आय भिखमंगा खानदान के टका छियै। ल टका ल बात भेलै हम दहेज केहन लेबै तब केहन एल छी। लोभी आदमी छी अहाँ लाज नहीं होइया? फोकट वाला तऽ बहुते एलै। ए बेसी रे बजली ने तऽ आधा मोछ काटि देब हम। चल रे चल। ए बजा ता रे लाला ता रे पिपी रे, बेसी लाता। हे रे सब गोरा आबै जा जोता। ई माला फेर नहि होइ जेतै। हम नहीं हेबै तऽ कोनो से विवाह नहीं हेबै नहीं हेबै तऽ। नहीं हेबै। पैर के बांध तोरा सामने। करू जबरदस्ती नहीं करू। जब ए करी नहीं हम तो विवाह नहीं हेबै तऽ अहाँ सब बहुत गलत कर रहल छी। भारी पड़ रहल सबके बड़ भारी रे। बान्ह। कोनो भी है छोरा कोनो शर्त नहीं मारा भरिए है। ए, माला फेर नहि होतै। नहीं जब लेकिन बिना दहेज के बियाह नहीं हेतै। शांत रहू। हमरा बाबू भाई ने। हे तऽ यहाँ के बाबू छोरू कहै छी अहाँ सबके छोरू। चुप अहाँ। छोरू ने ठीक नहीं हेतै हमर। अहाँ नहि तो चुप बुढ़बा। हमर से खराब कोई नहीं अहाँ सब बात बुझली अहाँ सब। अहाँ सब जे कर रहल छियै ने उ चलै वाला नहीं है। बेसी दहेज के लोभ है ना अहाँ के? लेबै हम दहेज। ठीक है देखा देबै केना लेबै अहाँ। लिअ केना फेर आयत ले। केना नहि होइ फेर आब देखियौ कैला नहि होइ। हे हे लोक सब बुझि जेतौ कहतै। ए बोल रे सब एगो लाठी बात बैठा के राख ना लोक सब बुझि जेतौ ना। हे गीत कह दीदी सा। रे लाठी लागो। लजा समधि का कनको ये लाठी। लजा समधि का कनको गोतर में ने लाज हे गोतर में ने लाज हे। बेटा बेची कटा बाबू! ले ले देखियो नहीं मना नहीं करिए बुआ रो कुछ बाजे तो नहीं करिए बेची कटा बाबू! अहाँ की होइए कहले बाबा ओतऽ जाइ छी अहाँ। बाबू एकरा बांधि देले छियै बाबू अहाँ के बियाह करबै कि नहि स्वागत करबै अहाँ बियाह करब कि नहि नहीं कर दे नहीं कर दे कयल करते बनबी है बियाह करू नहि करबै अहाँ अहूँके बान्हि देबै सीधे ढेंगा देबै जबरदस्ती बियाह करा देबै कहि दे वो तो एके बारी है बाप के ओना कर रहे तो बेटा के घुसका कर निमन निमन सब बात हाँ अरे दिया एक शब्द नाग बोली में सीधे घुस। थारी भात मारू बात क जुत्ता ला दिया नाग में थारी भात मारू बात क जुत्ता ला ई बेटा जन्म लेलनि देखलियै ई बेटा जन्म लेलनि व्यापार है बे भऽ गेलै हाँ चल चल लड़का केना बुझायल मेजबान घरे सबके हम बदला लेबो ओ बाबू चल जा आगू नहीं ने टाबू अब चलू ओ हमरा आगू चल लऽ जा चल बाबू हमर 5 लाख जा तक बियाह नहि होतै ना तब तक एकरा खोलबो नहि पकड़ चालू सखी हिला मिला 5 लाख हमर सब बराबर बात कर 5 लाख देले लेब 5 लाख लेब